एम कॉलेज से ओ लापता भऽ गेल छलै, ताबे तक अहाँ सब हमरा जीनाइ मुश्किल कऽ देने छलहुँ आ कहै छलहुँ ई नेता छियै कॉलेज के, आ देख लियौ लापता भऽ गेलै, ई वीडियो नहि बनेलकै। आ देख लियौ हमर प्रभाव, 5 बजे हम वीडियो बना कऽ डाललहुँ हन और 7 बजे में जै बिल में छुपल छलखिन हन ओहि बिल से बुच्ची बाहर चलि एलखिन हन आ कहि रहल छथिन आब जे सब फोटो डिलीट कऽ दिअ। तऽ जे आदमी सब नाचै छलहुँ हन आ कहै छलियै भागि गेलै, किडनैप भऽ गेलै, हुनका कहि दे नचनाइ बंद करू, होल होल केनाइ बंद करू, पहिले बात बुझि लियौ सत्यता की छै तहन ककरो बदनाम करू। सी एम कॉलेज के छवि के साथ खेलल गेल हन, एसपी साहब के मान सम्मान के साथ खेलल गेल हन। उनका गेट पर वीडियो बना कऽ हम प्रशासन से मांग करबे एहि सब व्यक्ति पर आब एफ I R दर्ज करे जे दरभंगा के जराबे के प्रयास केलक। मिथिलावासी हम किछु कहब नहि, भूखल छी, भरि दिन परेशान छलहुँ हन इएह मामला के लऽ कऽ। एखन खुशी भेटल हन जे न्यूज के प्रभाव देख लियौ, जयप्रकाश के प्रभाव, हीरो जकाँ हरदम एंट्री मारलिए हन आ 6 दिन से सब बफारि काटे छलै, बाप बाप करे छलै, 6 घंटा नहि लगलै ई मिथिला में खोजि कऽ अहाँ सबके सामने में दऽ देलहुँ हन जे उड़हरि गेलै। आब हमरा अहाँ सब कहू जे हम गलत केलिए जे वीडियो नहि बनेलिए या सही केलिए, अपने सब गोटे बताउ।